दिलमे सच्चा अरमान होय आ किछु करैके जज्बा होय तऽ ईश्वरके कृपासँ सम्भव होइत अछि। एहने एकटा पिता अपन बेटीके जन्मदिन पर अंगदान करैके घोषणा पत्र देलथि यऽ। आउ अपने सबके विस्तारसँ बताबै छी, ओहिसँ पहिने नमस्कार, हम छी बौआ का, अपने सब देख रहल छी मिथिला समाचार टीवी। घर के रौनक बेटी सब पिता के बहुत नीक लागैत अछि। कहल जाइत छै कि जाहि घर में बेटी के जन्म होइत अछि ओतय खुशी अपने आप आबि जाइत अछि। सब घर में बेटी के जन्म सब पिता के भाग्य में नहि होइत छै। एहि भौतिक संसार में जतय लोग बेटी के जन्मदिन पर रंग-बिरंग के उपहार दैत छथि ओतहि डॉक्टर सुरविंद झा अपन बेटी आस्था जकरा मूनगल सँ विभूषित केलथि ये बेटी के 12वीं जन्मदिन पर देहदान जेना उपहार देलथि ये। बता दी जे डॉक्टर सुरविंद झा मधुबनी जिला के झंझारपुर के रहनिहार छथि। द घीची देहदान समिति पटना में अपन अंगदान दै के घोषणा पत्र देलथि है, जाहि में ओ कहलथि है कि हमर बेटी के कहियो ईश्वर एहन नहि करथि, मगर एहन कोनो अंग के जरूरत पड़त त स्वयं दै के घोषणा केलथि है। मृत्यु उपरांत जरूरतमंद लोग के अंगदान दै के घोषणा पत्र देलथि। घीची देहदान समिति पटना में डॉक्टर सुरविंद झा अपन देहदान संकल्प पत्र में कहलथि या कि अपन बेटी के जन्मदिन पर स्वस्थ, दीर्घायु, उत्कर्षमय जीवन हेतु आवश्यकता पड़े पर शरीर के कोनो भी अंग द देल जायत, जाहि के लेल पिता बेटी अपन मेडिकल जांच करबा क सेहो सौंप देलथि या, जाहिसँ कि भविष्य में कहियो परेशानी नहि होय। मृत्यु उपरांत जरूरतमंद लोक के आँखि, किडनी, लीवर, हृदय, त्वचा समेत संपूर्ण शरीर दान क देलथि ये। निस्वार्थ रूप सँ मानवता के रक्षा आ सेवा के लेल ई कदम उठेलथि आओर कहलथि जे एकटा जमाना छलै जाहि मे एकटा बेटा श्रवण कुमार अपन माता-पिता के टोकरी मे ल क चारो धाम के लेल निकलल छलथि। ओ स्पष्ट रूप सँ कहलथि जे मृत्यु उपरांत मृत्यु शरीर के जरा देल जाइ छै या दफना देल जाइ छै, जाहिसँ ककरो कोनो भला नहि होइ छै। अगर अंग के दान मे दऽ देल जाय तऽ एकटा शरीरसँ 6 लोकके बचाव भऽ सकैत छै। अहाँ सबके बता दी जे डॉक्टर सुरविंद झा 2022 में अपन इकलौती बेटी आस्था भारद्वाज के जन्मदिन पर चांद पर जमीन खरीद कऽ उपहार स्वरूप देने छलथि। एहि बेर ओ अपन बेटी के जन्मदिन पर ई अंगूठा उपहार दऽ कऽ समाज के नया आईना दिखेलथि। डॉक्टर सुरविंद झा के बेटी आस्था अपन 12वीं जन्मदिन पर हमरा पिता उपहार हमरा और पूरा समाज के देलथि, ई पर गर्व अछि। जो अपने सब अखन तक मिथिला समाचार टीवी के यूट्यूब चैनल के नहीं सब्सक्राइब कलहुँ हैं तो यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करू, वीडियो के बेसी से बेसी शेयर करू और जे केओ फेसबुक पर देखै छी हुनको से आग्रह कि फेसबुक पेज के लाइक करू, फॉलो करू और वीडियो के बेसी से बेसी शेयर करू। इएह के संग हम बौआ का मिथिला समाचार।